ए तनिया हां बोधिया की ले टिफिन तैयार तो देलिए हमला। हां टिफिन तैयार कनी झोला पकड़ त बोधियो बोधियो कथमा धीर पर लइए ढंग से पहले मुंह कान रखब से नहीं होत। आय गई मिया के पाउडर किया त लगा लेलिए। बोधियो काम तोरे देबै त थिनाल पेताल तो त न देबै। आय अरे काम कर जाय छी कोनो मेकअप अथी करब नै पार्लर में नै छी। ये दिमाग खराब बहुत थाला आदमी लहे लस्ता पेला में। हां सबटा आइ के मुंह निहारत नै त हमला निहारतै न तै दुआरे हम थै धैत के दाल आलिए है। थै धैत के दाल खाली लाइन में अहाँ के। हाय मैं दाल ही हूं। अरे बाय होय छै हाय नै ओहे भेलै ओहे हुआ ओहे हुआ। अच्छा अच्छा सुनो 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 अरे मरे राजा जी कहाँ कल की जाइ छी नै आ की कहै छी की कहै छी काज पर जे आएब त कहली की देखै छी गर्मी कते है भरि दे घमौरी भ गेल है। दूगो नाइसिल पाउडर ल लीती नै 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 एगो नाइसिल आ एगो नवरत्न पाउडर। हां दूगो डब्बा ल लीती पाउडर बड घमौरी भ गेल देखै छियै। बाप ते आयल हुआ हम नाइसिल पौधा आनि देब हाथे। आय घोल में दे है कलुआ तेल कहियो खत्म भ जाय है त हमला गान में लाठी को दै छी का। आय आ नाइसिल पाउडर कत थे एतै। अरे काम करे जाइ छी ना के 500 दिहाड़ी हर रोज मिले है ना। देखो दतने हम तमाई थी ओतने में मेंटेनेंस तलू बुझली थी ना। उ तो करते छी एक नंबर के अनपढ़ गवार हमर घर वाला है त और की कर सकै छी। कते निक हम पढ़ल लिखल आ अनपढ़ गवार घर वाला मिल गेल मूर्खा है आ तैयो हम जिंदगी काटि रहल छी त और सब के की करू हम। दा हम एहन थम एथमात नहीं लागे थी थे। आय अहाँ की आगे में सलमान खान जी आथिन त ओहो शर्मा जेथिन तते हैंडसम लगै छी अहाँ। ए पुला दांव ते लो धमला कह या हिलो हिलो जाओ मतलब जाओ। लेकिन आय कहै छी हमला दिलो छे बेची तेने ले रे यार पाउडर की है पाउडर लेने बड घमौरी भगल है जन है। अच्छा पाउडर ठीक है ठीक है हम कमा के अबै पैसा दो देब हाथे आ दे मोन हाथे अहाँ तोलो ठीक है। हैं ठीक चलै छी हम चलै छी bye okay bye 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 see you. अरे ओते नहीं कहै के जाओ ना काम पर जाइ छी कोनो अलबला ले लियौ। अरे अलबला लियौ नै होय छै I love you होय छै। I love you हां चल ठीक चल ठीक जेना लगै है कि दुनिया छोड़ के चलते ना बाय बाय छी उ टाटा के ना के बुझत गेदैया गेदैया हम त माथा पीटे छी सब दिन के एक नंबर के मूर्खा है हमर घर वाला। आय एकटा कहली कि घर भी अथी गर्मी कते छै घमौरी हमरा भरि दे भगल है पाउडर लेने यार तला 3 बेर सवाल केलकै कह त एहन कहू होय के चाही। हेलो हाँ सारू भाई बस बस निकल गेल छी रास्ता में छी। हाँ हाँ अरे ओहि के चिंता नहीं करू हम समय से पहुँच जायब। हाँ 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 अहाँ पहुँचू ना हम पहुँच जायब। ठीक आबै छी। ए घुरबा माले दू ले ले। हाँ मालिक की कहै छी कहलियो और सब बढ़िया ना। हाँ मालिक भगवान के कृपा से सब चीज बनिए है त अपन तैयो अपनो ठीक है। कहलियो कनिया ठीक हो कनिया केहन हो। हम तनिया तै दम दे दूध है दूध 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 नहीं बुझलियै ना। हाँ रे कथी बजै छी बौक बता तोर त बाल ए हमर तनिया बैटरी फुल है बैटरी फुल। अरे बैटरी फुल ना ब्यूटीफुल कहै है उहे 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 है। अच्छा ब्यूटीफुल तोहर कनिया हो। हाँ मालिक रहे के चाही रहे के चाही। कहलियो कि हाँ हाँ मालिक हम जाइ छियो कनी सारू तर बुझली त कनी हमरा टाइम लगते एक दिन तब तक ले थालू तल दै छियै। हाँ ई पकड़ 500 रुपया पकड़ हमरा आबे में टाइम लगते त लेट सेट एबै त 500 रुपया। हाँ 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 ठीक हम जाइ छी ठीक है मालिक। आ बढ़िया से काज करे सबटा बालू उठा के 3 मंजिला पर पहुंचा दी है। हम सबटा बालू जे है उठा था 3 मंजिला पर पहुंचा देबै। हाँ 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 आ ले ना तू थो मालिक। नहीं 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 ठीक है हम चलै छियो। ओके ठीक है सी you. बापली मालिक हमला 500 रुपया देते हैं 500 रुपया बहू के देबै हम तमाते त बहू हमर थूत भ देतै। गेदाई गेदाई कते महंगाई बढ़ गेले हन आ साड़ी उड़ी पे कते ज्यादा रेट हो गेले से नहीं जान। चारा पट्टी वाली दीदी के ए चकला वाला फरल कन्या के बात हमरा नहीं सुनैलु आय आ नहीं तो घूमे के मन करे छले किया नहीं आऊ। नहीं हम तो कथि सब दिन आऊ बैठू ना बैठू। कथि करै छियै चूल्हा चौका करै छी की करब हम आय। अते पढ़ल लिखल भऽ के चूल्हा चौका करै छी। कुमार में सोचने रही पढ़ै छी लिखै छी जाके सासुर में कोनो सरकारी नौकरी करब आ देखियो त चूल्हा फूकऽ पड़े है। आ की करब दीदी जे किस्मत में लिखल छै ओए न होतै। से हा त एक त गर्मी केहन छै जे चूल्हा पर खाना बनबै छी पूरा देह घमौरी से सहि गेल। दीदी आइ हम बड खुश छी। से किया? पता छै किया? किया? रुको ना सरप्राइज छै दिखाबै छी। खोल खोल निकल बाहर। कथी छै यै? खोलियो ना दिखाबै छी हम। कोइला त खुश छी कनिया अहाँ? आइ हम बड खुश छी। कथी छै? गे my गे साड़ी है। हां हम दूल्हा मंगल के हम फ्लिपकार्ट से मालूम है के। गे दैया के ये देखो कंगन उंगन सब मंगा के देलके हमरा। ये देखो बुझा ब्लाउज कते सुंदर छै। हां ये देखो कान में के गे my गे ये कनिया अते सुंदर सुंदर यै। त किया हमरा त रानी बना के रखै छै हमर घर वाला। आ पहने छी सेहो साड़ी कते सुंदर लगे है। ये गला सिर सब हरदम दुल्हन जी का सज के रहै छै ना। त रहब ना। अब बताओ जेकर घर वाला एते कमाय छै ओकर कनिया की रहतै ना? अहाँ कहू। हैया देखो कते सुंदर मंटिका छै देखो। से त छै। आ सबसे निकाल के ठोर में का लिपस्टिक कते सुंदर है यै। खाली ने छियै देखो ना मैरून कलर के लिपस्टिक नेल पेंट। गे दैया बुझ आ की कहै छियै कनिया हमरा तो कोनो चीज ला शौख लगले रह जाय हे। केहन अकलेल बकलेल घर वाला मिल गेल कि सब शौख और मान पानी में हमर दलहा के चलि गेल। है दूर जाओ दीदी अहाँ के गलती त छै। कथी हमर गलती छै? अहाँ किया ने कहै छी जे हमरा कुछ सामान सब लाग कहै छी? एगो कहली हमरा नेचुरल पाउडर अहाँ नवरत्न पाउडर आनि देब त बाह बाह ओते चिचियलैया। बाप रे किया? बोलू कहां से एतौ? आय कहां से एतौ? कहे तो सही में मजदूरी करे 500 रुपया लावे है कत चल जाए पते न चले। हम त परेशान छी की कहू बहिन। ए दीदी मजदूरी करे छै एकर मतलब कि अहाँ 16 सिंगार करे छोड़ देबै? आय औरत के त एकटा निशानी होय छै कि हम 16 सिंगार करू नीक नीक साड़ी पहिनू। आय कि हम घर वाला छै से नहीं जान। की कहै छी? आय खुद बे कमाए ओय में हम की करू? देखै नै छी केहन बन के हम रह गेल छी घर में से। आय हां दीदी के बात कहू। कथी? गुस्साब नहीं ना। कथी? हां लो हमरा तरफ से गिफ्ट। कथी छै? चूड़ी? हां लो ना। अंगे my गे कनिया कते नीक छी अहाँ यै। देखो अहाँ त हमर दीदी लगबै ना। अब हमहु तो बहिन लगब ना तो बहिन बहिन के बात नहीं समझत के समझत कहू? सही में बड़ दिया छोट दिया आदमी त बहिन बहिन भेले। कोई बात नहीं लेकिन हां एगो बात होई आज अइते ना हमर घर वाला त हमहु कहबै कि हमरा दिया पैसा करी शौक सिंगार ला। हाय दीदी ना देखिए अहाँ नहीं कहबै ना मुंह बंद करके रखब ते नहीं करतै। हमर घर वाला जे पैसा ना त कहीं चल हमरा साथे बाजार है एहन लिपस्टिक के ना देब हमरा। हाय दीदी सुनो ना हमर बात। की? मार्केट में बड महंगाई बढ़ गेल फ्लिपकार्ट से मंगाऊ ना ऑर्डर करके। फ्लिपकार्ट से? हां हम अहाँ घर आब अहाँ हमरा ऑर्डर कर देब। किया? ठीक छै हम जाइ छी किया कि घर में ना काम काज पड़ल छै ओहि दुआरे। हां काम काज छै। हम चूल्हा चौका करै छली बर्तन बासन धोइ के छै की करू? आय हां ठीक छै। एक त कारी धुधुर भ गेल चूल्हा चौका पर भनसा करते दोसर के घर में देखै छी गैस चूल्हा रहै। आय दोसर के घर वाला सब एसी फ्रिज आर लगौने आ से हमरा घर में कुछो नै पंखा एक त आने ना गिनगिनाइत रहै ओइ में की होतै दिन दुनिया के ठीक से। हां त बाद में आब हम की ठीक छै कनिया जा। देख त के दैया बेचारी के घर वाला कते कमाई खटाई है आय कते खुश रहै है के। आ एकटा हम छी अते पढ़ल लिखल भ के अकलेल बकलेल घर वाला मिल गेल हमरा अकलेल बकलेल मन त कोई तरह के कोई छोड़ के आ दया आ दया पैठा तमाते आ दया आ दया आ दया पैठा तमाते आ दया। हमर राजा जी पैसा कमा के आबि गेलखिन। हां लिया 500 रुपया तमाते एलिए हन 500 रुपया। हां के दैया बुझे एक तेल बालू ते आ तेले उठाते तीर मंदला मंदिर पर तलहा देलिए। हां ए ई 500 के जब भऽ गेलै एक काम करै छी एहि पैसा लऽ कऽ जाइ छी आ 300 के हम शौक सिंगार के सामान लऽ लेबै पहिले दोकान में से लटगेना के दोकान में से। हां तकर बाद 200 रुपया के राशन पानी होइत रहतै। कहलु की आई हमला दे है भैल पे थाले दिया किया नहीं कहलथिन हमरा पेट नहीं भरल है तो बुझा हम दाल भात आलू के चोखा कद्दू के सब्जी बना के रखने छी अहाँ निकाल के खा लू आ मशीन पर छी हम गहूम दाल पिसाइला ओ पिसा गेल होते हम आटा लेने अबै छी किया अपने ते दिए ना तेल ते। अरे रे रे मेरा भोला बाबू ना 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 जा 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 हम आबै छी किया? ठीक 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 छै आटा लऽ कऽ आबै छी राति में। ना हम नी तेल ते खा लेबै राति में पूरी बना देब किया? ठीक आलू भरि के पूरी बना देब आबै छी आटा लऽ कऽ किया? ठीक हां आबै छी किया के तो जाइ छी। I love you. अरे I love you नहीं I love you. I love you. हां I love you. I love you. I love you too. जाइ छी राजा जी। 2 महीना भ गेल हन हसुआ आ खुरपी आ पिटेला आ से न पाइ देलक हन गा छोड़बै हम कहाँ रे जोनबा थथिया दैला दे रे पाइ नै दबही कोदारि हाँसुआ खुरपी पीटे नै छै से लोहार जी। हाँ हाँ आप हैं हम नहीं छी चिन्है नहीं छी नीचा उतर पहिले बोलिए वही से जे सुतली जे आपन में बोलिए बोलिए क्या कहते हैं पैसा दैले कथी ता 300 रुपया छै ने। अरे तोथी तोथी का 300 रुपया हो गया बताइए बताइए। कोदारि हाँ हंसुआ हाँ। खुरपी के तीनों के दो है कुताई दो है 300 रुपया हो गया। आ कोयला हमर जोड़ल छलै एगो में 1.5 किलो हाँ एगो में 1.25 किलो जोड़ल छलै। ओ अतना अतना जब तोला दे दिया आप ता तो और की। अच्छा ठीक है आपको मैं 300 रुपया दूध दे दूंगा। तो ला जल्दी क्या महीना 2 महीना हो गेल। देखिए मैं आली दूली आदमी नहीं हूँ एक दिन में दो है 500 रुपया कमा लेता हूँ 500 रुपया। बात काल हुआ 500 रुपया कमा ले छी 5 दिन में कोरिया चा 500। देखिए अथनी हमको बहुदे है गया है आटा लाने दिए हाँ। बुझे आटा लेते आ जाएगा पैसा लेके वही दया है ना। पैसा लो कम जब छोड़बो नहीं से कह दै छियो ऐसा कुछ के लिए सब तो पैसा दे देगा। ठीक है ठीक है की बात के ओ आप आ दया। हां ई आयल छथिन लोहार पैसा लायल छिए लोहार भैया पैसा लायल छथिन। हां 300 रुपया बाकी है। हां 300 तो दाल अपना तुताया था ना। हम तो बचबे नहीं करू कोदारि खुरपी हंसुआ। हां चुप रहो वहां नहीं कुछ बाजू तो ते में खर्चा मैं तय दिया है इसको दो है 300 रुपया दे दो 300 रुपया। पर किधर ई कोई 300 रुपया देला 300 रुपया तो अच्छा ही हो ना अब 200 बच लेगा 300 के हम सिंगार ले लिया अब की करिए। हाँ 300 रुपया का हो दाना 3 गो थमान कुताए थे हैं तो 300 रुपया होते लेकिन 300 रुपया रहते तब ना। देखिए लोहार जी हाँ। आप कितना दो ढाल को इतना तेज कर दिए इतना तेज कर दिए कि कदुआ के जो कमात रहे थे ना तो कदुआ के दंती कट गया। तो तेज पिजाइले तब ना नाम लेते हैं। हाँ। अच्छा काट लेंगे उसमें से पैसा तैसा तो दे 300 रुपया हमारे पास 2100 रुपया छै 8 ले लिया है 100 रुपया था। हां अरे 500 रुपया दिया था नहीं आप तो पूछिए 500 कभी हो देने छलिए हां त हमरा कपार पर चढ़ जेतै ई त कुछ बुझै नहीं है ने एक काम करै छी अरे केहन बात करै छी अहाँ 500 कहाँ हमरा अहाँ 100 देलियै। 500 रुपया का टमाटर लाया था थमान कितना ते लाया तू कितना ते लाया नहीं नहीं कलिए हम गेल छलिए आटा वाला मिल पर आटा पिसा लेने छलैया तो सरे वो पैसा छिपते छै रखले हमरा पास देखते है एक एक के देखियो एक एगो पैसा छै ना एक एगो पैसा एते दो पैसा त 100 न भेलै मालिक तोलते दे 500 रुपया मैं तुमको दे रहा हूं। अहाँ के मालिक की कहल अहाँ की कहली मालिक के कि सब दिन हम एक हाथ के लेब त एक हाथ में काय गो अंगूर आबै छै 1 2 3 4 5 त 5 गो देतै ई पैसा तब होतै 500 अहाँ के 100 देला 100 एके गो औंठा दे औंठा खाली माथा देला ठक लेला अहाँ के मालिक। छीते कहता है तुम छीते कहता है आय 5 गो देगा तब ना होदा 500 आ एके गो देला त 100 ना भेल इसका मतलब मालिक हमको ठक लिया। हां अहाँ अनपढ़ हमरा दिया पैसा अपन गप करैत रहब को खोलेंगे नहीं हम खोलेंगे नहीं हलिया लेंगे ई लेथुन अच्छा बात बाकी छै से हम इनका बाद में दऽ देबनि बुझिए हम भूल अखन हमरा दिया बाद में करैत रहै छी बाद में 100 रुपया बचलै हिनका दऽ देबै बाद में हम जाथुन ना। ठीक छै ठीक छै तो हम आबै छी तब हम उनको खोलेंगे नहीं से हां मालिक को खोलेंगे नहीं। अहाँ ईमानदारी से काज करै छी मालिक के पास हम मालिक अहाँ के बुढ़वा समझ के ठक लै हा के देखियौ ताइयो न कहै के चाहिए तैथा हुआ वो हलामी। अहाँ की कहलियै सब दिना कि हम मालिक से एक हाथ लेबै एक हाथ त एक हाथ में 5 गो अंगूर से 5 गो रुपया केला लेले छियै 5 गो तो उसको ना बुदना था ये जब 5 गो पुला के देते आते हमको एको गो दिया आ कहा थी जब 500 रुपया है। एहने तो सब दिन के हम मूर्ख के मूर्खे रह जाब कहियो होशियार नहीं बनब अहाँ कहियो नहीं डुबा के रख देब अहाँ तो पेटो पर डराम गिरा देब अहाँ हमरा। अब हम की करेंगे अरे हमरा की कहै जाके मालिक के कहियो थोती पता लेंगे दागे जे करू अहाँ करू हमरा की कहै छियै कहां दया कहां दिया उसको डाली जिसको मैं पिता के लाया था तू जा हां वो थलबा को कंत कह देंगे हम आज ठोलेंगे नहीं। परोस में लगल कोदारी है परोस में लगल कोदारी बुझिए पलो थी मानते है दया देखिए ता तू थो ना तू थो दलूद होगा हैं इथे नहीं होगा बहुत है इथे ठीक इथे होता थलबा मालिक थे इथे ते मैं दलदन ते दूंगा थुनको था दूंदा खाली धमकेब मारब न त खून के केस में जेल चल जेब। ठीते तता है, ठीते तता है, ठीते मैं धमकाऊं दा उसको। हां है ना के के रुपया के एक सौ किया देला तनी ए तीन हमला थीथा दूनो को कैसे धमकाएंगे थे। हां ततिया लोते अरे मालिक हमरा 100 किया देली 5 किया देलिए बतिया हम थे थी यहां से अहीं तो कहली सिखा देला जवाब कहियो कि हमरा 500 देल करू 100 नहीं। ठीक भर दिन करे थे 100 रुपया देते या। ठीक है अब ये मैं दाता हूं मालिक तो थवर लेता हूं बता हमको थैत लिया गदिया गदिया गेले हन अब कतो जाओ झगड़ा करो लड़ाई कुछ करो हमारे मतलब है लेकिन हम तो शौक सिंगार ले ली। हां आय ई सारा शौक सिंगार देखत आय एहन रोज में कारी खिटखिट भए छी ई सन ब्लॉक हम क्रीम लौली। हां मुंह पर लगावे त कारी नहीं होबे। मालिक के है बाहर निकलिए, बाहर निकलिए। क्या है ए ए धरबा क्या थमा दिलिए है या ई के क्या थमा दिलिए है या हमको बोलता बोलबा थमा दिलिए है कॉलर छोड़ थमा दिया कॉलर दादा उतार देंगे हम, दादा उतार देंगे। अच्छा कॉलर छोड़ला केकरा से बात करै छी तोरा पता केकर कॉलर धरेली आप कमा ये तेल और बालू तो है तीन मदला मदम मतान पतल है दिए। हां आ देहाली हमको 500 रुपया होना चाहिए ना। आय तो हमको आपको एगो पाई ताहे दिए, एगो पाई ताहे दिए हम तो मूर्ख चपाट तोरा 500 रुपया नहीं देलियो कि एगो पाई देलियो हैं 500 के नोट तोरा देलियो कि नहीं देलियो तथमा ताहे दिला दिया, तथमा ताहे दिला दिया। मूर्ख चपाट बहू को बता कहीं के रे आप हमको एगो पैसा दिए 500 रुपया तो मतलब आप जानते हैं 1 2 3 4 5 5 गो होगा तब ना 500 रुपया होगा। अरे तू बता छी 500 जे रहे 5 पर 2 टा 0 रहे एकोटा रहे तो 500 रहे है। ये सेट अप इडियट नॉनसेंस माथा में दे दिया बिना मतलब के तन थन। आई ओ तू मूर्ख चपार छ तोरा हम कथी समझाइयो की कहियो। हां ये थी बहु हमको थीथा दिया है ई 5 दो दे दा पुला तलते तब हुआ 500 आ एगो दिया तो एके थो हुआ। अरे तुम 100 रुपया हमको दिया 500 के नोट हम तोरा देन छलियो 500 के 100 के नोट किया देब रे। देखिए मालिक ऐसे नहीं होगा चलिए मेरे बहू के पास, मेरे बहू के पास चलिए और वहाँ आपको पुलवा से तलाइन दे। हां त चल चल तोरा बहुए के पास पूरा से कर कह दै छौ चल। गेदा गेदा कह लेकिन सुत रहै छी लेकिन बाजार खसो लाइन कट गेलै सुते बने के लै छी नहाइए लै छी सबसे नीक। आइए दादी आइए दादी हां ए आप तैया हम बहु दौ तो हम हमरा बहुत तैये तैये हम बहुत हां अरे 500 के एकरा नोट देन छले त किया यहाँ 100 के नोट बता रहल छी 500 के नोट गेदा गेदा ई त मालिक के बजाय के लक चले अब हम की कहिए। हम तो बू बहुते जो है बुलबक मत थमा लिए पढ़ा लिखा है। अरे पढ़ा लिखल त हमहु पढ़े लिखले छी हम तो मूर्ख चपाट नहीं छियै। 500 के नोट हम तोरा देने छलियै 500 के 500 दिए त 5 गो दीजिएगा तब ना या मालिक 500 के नहीं देने छलियै 100 के नोट एके गो देने छलियै। हां के नेट एकटा देन छले 500 या के नोट देन छले अखनो देखै छियै अखनो हम रखे रखे छियै ई पैसा देन छले कि नहीं देन छले। अरे देखी एहन पैसा देन छले अरे थोड़ा रुपया हुआ उ बता छी 100 रुपया ई 500 5 पर दूटा जीरो त 500 नहीं भेले 500 या नहीं छले ए छले 100 या छले हम तो ठीता था बहुत कहेगा उ बात होता कि आप तो करे तो हो जाएगा। हमर घर वाला है मूर्ख बक बकले लेकर मतलब हम नहीं छियै हम पढ़ल लिखल छियै। हां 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 हम जखन जाबै तखन नौकरी भ जेतै। सही बात कहै छै त बड़ पढ़ल लिखल छियै। अरे तोरी बहिनी एकरा हम देलियै 500 के नोट आ ई छोरा ढोरबा बुड़बक एकर बहु होशियार है एकरा उल्लू बना रहल एकरा चक्कर में हमहू बदनाम भ रहल छी। अच्छा रुक ई बदला हम तोरा से लेबे करबो। अखने हम तो है कतिया पिदा लहा है कतिया पिदा के टांग कटा जेत मालिक को छी दे हम गलदन उतार बक बक लेल टांग कटा जेत अपने टांग कटा जेत। लोथिए लोथिए क्या क्या थमा दिए हैं आली कुली। अच्छा ठीक है हम 500 के नोट नहीं देलिए 100 के नोट देलिए ठीक है। देखो मालिक हमरे से गलती भ गेलै हमरे से गलती। हां त अपन गलती मानू हमरे से गलती भ गेलै। तीन तला मकान है का मतलब ई मत थमा दी दिया के मैं बोलबाक हूं। अच्छा ठीक है हमरे से गलती भ गेलै 100 रुपया देलियो 400 रुपया तोरा हमरा पर लेकिन 100 किया देबै बक बक ले है नहीं बुझाबे कर मतलब कि ठेक लेबै 500 के दियो 500 के दिहाड़ी। अच्छा ठीक है हम 500 देबै दिहाड़ी। हां लोद मेला बहु थाप लेता है थाद में कितना कमाते आया मेला था। अच्छा ठीक है ठीक है तहा तब ना हम बात के बुधा 10 रुपया दीजिए ना दीजिए ना ना। अरे देबो भ गेलै ना बात। ठीक है ठीक है ठीक है मालिक तहलौती बालू थतले है ने तेलल थे। अरे फेर खसलिए 2-3 टेलर दइए ताम तोले ले। हां तो चल ना कौन दिक्कत है कर चल। लेकिन मालिक 500 के देथिन 500 के। अरे 500 रुपया के रोज दै छी आ 500 या देने रहिए। अरे 100 या छलै। अच्छा ठीक 100 या छलै ना त कोई बात नहीं, हमरे से गलती भ गेली। ऐ चल चल भी काज पर। हां आ की अभी नहीं पीछे से जाओ जाओ। हां आ तले छी जा ताम पर जा है ना। हां बाय चल बाय बाय छी ओ छी ओ अकलेलो बकलेलो सब कथु बिसर जात बिसर जात बाय थी ओ लव you ने बिसरत केहन भगल से जान। खैर एगो बात है फायदे में छिए 500 रुपया लेल के मालिक के कहली 2100 रुपया है उल्लू बना देलिए उल्लू बड़ा मजा आइले हमरा बड़ा मजा। हां आज ताम तो लेलिए अब दाइ छियै मालिक के पैसा ल लेबै ही आ तेतल बात तमा तो आ तब दाता बौ के छोड़ द एबै ही दाइ छियै त मालिक से पैसा मांगे 500 रुपया 500 रुपया आय भी आय दे है हिसाब से पैसा हम अपने ठेल लेबै गिनती तो तो मालिक। हाँ मालिक भऽ गेलै बालू उठ गेलै सबटा थाप ताम हो दिया। हाँ थाप ताम हो दिया बालू तो उठाते फेंक दिया। अच्छा 3 मंजिला मदनी पर सबटा बालू फेंका गेलै ना दी दी। अच्छा ठीक है पैसा दऽ दियौ 500 रुपया। हाँ अरे 500 रुपया वो दिन देने रहियो 500 रुपया लेकिन तू जे हमरा उल्लू बना देला। पूरा दिन ती ते थक 5 गो होना चाहिए 5 गो दै छियौ कैला तू घबराइ छै। जे आदमी जनहैते माने ओकरा तेनाहिते समझाबे के चाही। ले ले पकड़ एताई दुहाई तिलाई तोलाई पताई 5 गो भेलो ना भ जेतै। आ तो 500 रुपया भेलो ना। हाँ आपने ना कभी जब 5 गो नहीं दिलक। हाँ देख लाई अच्छा से पाँचों में चश्मा वाला है ना। हाँ हाँ बुलवा दे चश्मा वाला है थे। हाँ तो पाँचों में है ना। हाँ भऽ गेलै 500 रुपया ले जो। ठीक है मालिक जो आप फिर दोबारा हमरा कहली त फिर की करबो जे ठीक है चल ना फिर फिर तले आब दे। हाँ जो गिट्टी गिरेबे त गिट्टी उठबे लागि जो। ठीक है जो ठीक है चले थे मालिक जो। आब सरवा तोरा पता चलतू हैं ओइ दिना देलियो 500 त कहली तोर बहू कहलको की जे 2100 रुपया देलकै आइ सार तोरा 250 रुपया देलहन आब देखै छियौ तोर बहू की करे तकर बाद ये तो तब तोरा बहू के पता चलबी छोड़ू। गदैया गदैया ए मन नै होया कि एकोटा काम धंधा कर एकोटा काम धंधा अगर हमर से तनी पैसा कमाइते बेसी क त एगो नौकर राख लेती मैं सरै छी काम करते करते अंगना घर पहाड़ते पहाड़ते कहत एहन गर्मी में कोनो काम नाइन का काम कर त पसीना से त पूरा देह भीज जाय है छी। कहां गेलौ ये कहां गेलौ हे टमाटर आबि देलिए कहां कहां गेलिए ही 500 रुपया देलौ आइ त बुझियौ कि हम पूरा पैसा दिनती तो तो लेली हां। हां हां दब तब दे है 5 तो पुला त नहीं देलतै हां तब तक हम लेलिए आ नहीं। अच्छा लाथू लाथू 3 4 5 50 टके 5 गो 250 रुपया है ना 5 दो आय 250 2.5 गो है 250 आय 250। हां आय त तहले कि 5 गो पुला ते दे दे दा त बुझो कि 5 गो नमली हो दया तो 5 गो नमली दे दे तब ना ई 5 गो 5 गो दिया ना 5 गो 50 सखिया छै ई 250 भेलै। फेलो आप बुलबत बना रहे हैं हम तो फिर बुलबत बना रहे हैं आय मालिक तो हम ठंडा देते हैं त 5 गो भाई दी ना भाई यो हो त बीच में चलाबै छथिन आय बीच में आबै छथिन यो हो तो टाइम लेने चल जाय पर ना अखनी तुम दाओ ना अभी हिथा पूरा नहीं हुआ है पूरा भेल है घाटा है पैसा हमरा तो दियो अपन हिसाब करैत रहो यार कथु का भर दिन देहार करते कर कते पैसा बने है कते 500 बनै छै 500 बने ना देखो 1 2 3 4 5 तो 250 भेल 250 भेल ना आ ई कोई 500 भेलै एक नंबर का खुलाल बकले है बहिर बता सही करे त मालिक हमको था बात हाथी 5 दो आपको पुला दे दे दिया 500 हो दया। अरे 5 गो नंबरी दही तब है 500 50 सखिया 250 भेलै नामो से छै ढोरबा से छै के करनी ई त मतलब मालिक फेर ठेक लिया अपन सर पे पकड़ा सजा। ठीक है ठीक है उठल बा को हम थोलेंगे नहीं अकलल बकलल कहीं के पिंजरा बंद कर कहीं ने जाकर रोक तकर फूक भारी से है एकर हाके हट रख एकरा आ चलू ही मालिकवा बुझिया एहि बेर हमरा चुना लगो लगा ना, हमरा चुना लगो लगा, छोड़बै नहीं हम। चलू चलू वहां। हम कहां तनी? हां हम कहां जाएंगे? हम कहां जाएंगे? हम मारते यहाँ ना जाएंगे, उसको थलवा को कोची कोची काट के मसाला उसमें छीट करके बिरयानी बना देंगे उसको, माए बिरयानी बना देंगे। फिर थक लिया राजा जी। अब अहाँ भूते कमेल धमेल नहीं होत, हम बुझ गेलिए। ताहि दुआरे ताहि दुआरे जाओ अहाँ बर्तन माजू, चूल्हा चौका देखू, आ काल्हि से हम काज करब, अपने जेबै। ए हां ता टीटी ठिदुन थेहा पैल ए ले काम तलना आसान बात नहीं है। पसीना देखो कितना गीला है, छे देखो दंडी पूरा भीजा है ना। हां तो घर में कोनो कम काम करे नहीं पड़े है क्या? घर में बड़ काम करे पड़े है। काम चलते चलते धोली ढीला हो जाता है, आपसे बस के बात नहीं है। चुपचाप रहू, हम सब कर लेबे। आ देखबै 500 रुपया ल के आई बेटा करबे। ई लिया बाल्टीन, जाओ कर बर्तन सब हुआ तो बर्तन सब माज के धो के रखल, आ कदी कहीं पानी भर के रखल, चूल्हा चौका नीप लेब। ठीक छै? आप जाते हैं ताम पर, हम जेबै काल से अब काज पर। चुपचाप वहां जाओ, जाओ वहां। ठीक है। हां चूल्हा चौका के लायक छी। ओ नहीं तो हम दाता है तो मालिक हमको थैत लेता है, ते दुआ ले आपे दाएन दे ताम पर। हां हम धर आनते थप ताम चल लेन दे। अकलेल बकलेल पहले से हम बुझतिए त आई दिन देख पड़ते। तोरा घर में खुशिया नहीं होते तमे I love you तू कलम पर मन लगे है ना। हां ठीक है ठीक है, हम दाते बर्तन मजने ने अपने चुआओ, ने अपने चुआओ दाते बर्तन मजने छमसुआ धिया पुता जका तुरंत नेप चुआबे लगे, काना लगैत रहै। हां अब काल्हि से हम अपने काज कर देबै, आ तब देखै छी मलिकबा के के केना दै है के पैसा, एको रुपया कम जे देतै तो कोदार लऽ कऽ नहीं हम चानि के छील देलियै तो हमरो नाम नहीं चौरा पट्टी वाली। ला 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 रे बौका की हाल समाचार रे बौका? की तला ले की तला बौका हमला बौका तरी कथि छल मातै छल मातै का हमला तो बौका कमी ले। हां हमरा तो बौका कमी यार, बौका छ त बौका नै कहियो त कथि के बाप। ढोलमा जी का ढोलमा जी प्रधानमंत्री छी जे ढोरबाजी कहियो ढोरबाजी बौका नहीं तो पटक के गोट गोट के ढोरबा निकाल देबो हम गांठ से। आप की अलुआ गोट गोट करके बौका निकाल जी तोरा पप्पा बोलबो पप्पा की तो का मतलब ले की को मतलब है के मतलब फुटानी जा रहा बहू के भेजने आ काज पे आ त फुटानी जा रहा डोरिया पैंट पहन के किया फुटाई ने कलब। हां हां अच्छा किया नहीं कलबे बहू के कमाई पे किया नहीं कलबे। ए तमी त बात तमी त बात कर बौका औका ओ त मालिक के साथ चोट में चोट मिलबे हो। की तली मालिकवा के तोर बहु चुम्मा देलको चुम्मा। बाप की अलुआ काज करबाबे आ बहू के। मालिकवा हमला बहू के चुम्मा न लेलकै। हां छते में। हां मुच्चे में ओ ठलमा मालिक के ई मदान हमला बहू के चुम्मा न लेतै। आय आय तक धोतिया हमला ठीक के चुम्मा नहीं देलक, आ मलिकवा के तुमा दो दिल के। आओ एमहर के कोन काम कहलखिन? अरे बाहर कुछ सामान सब पड़ल है ना, ओकरा उठा के जे है अंदर रखे के। अच्छा ठीक छै। हां कोन सामान सब छै? आओ ना, आओ ना बतबै छी। ठीक छै मालिक। जाऊ आबै छी गेट पर की गेट ढक ढकाबे के है के है मालिक? मैं आपको छोड़ूंगा नहीं, हाय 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 दूंगा दूंगा। हां पता है भगल हन कि तू पगला गेला, पगला गेला हन तू। हां हम पगला गए हैं? अरे आप पगला गए हैं आप। हम अरे हां की बात है, कैला झगड़ा करै छी अहाँ? की बात है ई तो का तुम ई ना एक तो पैसा हमको दो है, पैसा मंगल वाला देता है। आ ई जो है आप मेरा बाप के तुम आता लिया ताए मेरा बाप के तुम लिया तुम की मैं तुमर से ई कथि बजै छै बुझा आयो कथि बजै छी या? ई गरीब आदमी मेरा बाप है, काम करने के आया है कि तुमा देने ते आया है। अरे तोरी बे हम कखनी एकरा बहू के चुमा लेलिए? हैं हैं सरवा कहि के झूठ फूस के इल्जाम लगाबै छ रे बहू बता, झूठ फूस के इल्जाम लगाबै छ। मालिक तुमा लिया है कि नहीं तुम लिया है? अरे मालिक हमरा किया सुमा लेते हैं? हमको आदमी कहाँ है कि नहीं कहाँ है रास्ता में? बहू के बता सही में बहू के साथ साथ तू पगलाइयो गेला हन। कोई आदमी कहते जे कान ल के भागले कौआ त कौआ के देखबी कि अपन कान के देखबी? देखिए मालिक हम झूठ नहीं बोल रहे हैं। हमला गांव के मंगलुआ बोला है कि दहां पर तुमला बो मलिकवा के थंगे काम कर रहा है, वो तुम्हारे बो का तुम्हारे लिए गए गई मारबो मुंह फुला देबो सीधे। केहन भऽ गेली अहाँके लेल बकलेल बक बता कही करे त ने लेल है हैं। ओहि दिन हम 500 के नोट देली त हमरा की कहलक जे 100 रुपया देलक। आ ओहि दिन जब 250 रुपया देलियै तब कह की कहलियै कथि कथि की कहलियै जे 250 रुपया देलकै। ठक ले छै हमर घर वाला के हम ठकै छी ताहि द्वार पे से काज करालियै हम अपने से काज करे त देखलियै कथि कहै है त्या द्वारा से निकलू दुनू निकलू हाय निकल केकरो में काज कर चल निकल। आज के बाद तू हमरा में दुनू प्राणी कोई नहीं अभी काज करे केकरो नहीं रखबो दुनू में से मालिक अपने गधा अपने मूर्ख अपने चौपाट सब कुछ अपने उल्लू आ हमरा पर झूठ फूस के इल्जाम लगाबै है। एहन एहन लेबर मजदूर के हमें रखै छी। हम त नीक छियै ना ना हम केकरो रखब चल निकलू यहां से निकलू। त कहै एकरे अब काटि देबो हम काटि देबो बकला कहि कन मनसा नै त बक बता कहि के केना के पेट पर राम गिरबै छै तू काटि देबै त हमरा खून बहि जेतै। आई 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 बहुत हम बर्दाश्त केलियो आप नहीं बर्दाश्त कर सकै छियो। आप तोरा लिए 1 मिनट नहीं रहबो हम बेदा बात कहै छी अहाँ के आज बात कहै छी केकरो बाप के चुमा लेले छै त मलदवा के के बुझेतै। अरे के चुमा लेलकै के चुमा लेलकै खाली चुमा चुमा के ने के निर्लजा बेला जे लाज लेल त होय ने कन को त उ नहीं लेलक नहीं बुझाइए। आइ के मतलब मंगलवा थोला हमरा थक लेला आइ बुलबा ठीते ना हमरा थक लेला बुलबा ठीते कोई बुलबा बना दे हा लेकिन बहुत भऽ गेलै। आब कान पकड़ै छी नहीं रहब अहाँ के साथ अहाँ के घर में आइ के आइ अखन के अखन हम नहीं हट जाइ छी। अकलेल बकलेल बौक बता रह के मन से हे देखियौ देखियौ आइ अब हमर दे है बहुआ थोल कामला भाइ देलै आ दहम के थोहाली आ पलोल के तरकारी के बना देतै। थथलावल बादो अहाँ तब थी तू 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 ततै थी त देखलियै नहीं मुलुक तपत then के कते हम दे थका गेलियै का आइ आ दाम धल त थला हमला थक लेलक मुलुक थमैत का ताहि दुआरे तो थी अपने थपते कि आइ दुग में दे है पढ़ाई लिखाई बहुत दलूली है ताहि दुआरे पढ़ो लिखो आ जे ठीक ठीक बनो बुझलहुँ कि नहीं। ई नहीं कि हमले नहीं तो बुलबक बनब आ यहाँ तक तहूँ लोग थैत लिया।